ओकरा कहि दही कि दू दू दिन पर नहिरामे कथी तमघैल रखने है, जखन मन तखन सुट से फोन केला, सुट से भागि गेल। हैं, ई एना नहि चलैवला छै, कहि दही। सुनि लियौ कथी कहलक। कहै छै कि एना नहि चलैवला छै, दौड़ दौड़ के नहिरा जाइ छै, ओहिसँ भऽ जेतै? हमर मर्जी, हमरा जखन मन हेतै तखन जेबै एबै, से एकरा कोन मतलब छै? कोनो मतलब नहि। सुनि लऽ कथी कहै छै कि कोनो मतलब नहि छै हमरा एकरा तऽ से। कोनो मतलब नहि तऽ ठीक है बौआ, एकरा समझा दही कि आइ अहाँ अकेले छी। कथी कहै, चारि चारि गो के लाबि लेबै। अच्छा ठीक है, कह दियौ, लाबैके हेतै तऽ लाबि लेतै, लेकिन हम एकर बात नहि करैवला छियै, हम अपन मर्जीसँ चलबै। सुनल ने, अपना मर्जी से चलतऽ। ठीक है बौआ, तोरा हम समझा दै छियौ, ओकरा कहि दही आब जेना करतै तऽ बाप से भेंट करा देबै। सुनि लियौ कथी कहैया, बाप पर जाइया। ओकरा कहि दियौ कि हमरा बाप पर नहि जेतै, अगर जेतै तऽ ओकरा नाना से भेंट करा देबै। ओकरा कहि दही कि हमरा नाना पर जेतै तऽ ओकरा हम पूरा कुल खानदान से भेंट करा देबै।